ओना मैथिलीक संग ई स्थिति नहि अबैत अछि, मुदा जनकंठक भाषाक रूपमे मैथिली वर्तमान जे छै से बहुत संतोषप्रद नहि छै। एकरा बहुत संतोषप्रद नहि मानल जा रहल अछि। तैं आजुक रचनाकारक समक्ष इहो एकटा चैलेंज अछि जे अपन रचनाक बलें ओ मैथिलीके जनकंठक भाषा बनेबाक लेल प्रतिबद्ध होथि। साहित्य आ सांस्कृतिक आदान-प्रदान हेतु अनुवाद एकटा सशक्त माध्यम अछि। मैथिलीमे अनुवाद कार्य कम भऽ रहल अछि। आइ हमसभ जानैत छी जे मैथिली साहित्य देशक आन-आन भाषा साहित्यक समकक्ष अछि, मुदा एहि बातक प्रमाण, एहि बातक बोध आन-आन भाषा साहित्यक समक्ष अनुवादेक माध्यमसँ देल जा सकैछ। आदान-प्रदानसँ एक दोसराकेँ चिन्हल जा सकैछ आ स्वयंकेँ सेहो थाहल जा सकैछ। एक दोसर ठामक सभ्यता, संस्कृति आ विकासकेँ सेहो नापल-जोखल आ बुझल जा सकैत अछि। कोनो भाषा आ साहित्यक विकास एकटा क्रममे होइत छै, कड़ीक रूपमे होइत छै आ पीढ़ीक रूपमे होइत छै। तैं प्रत्येक रचनाकारक ई दायित्व बनैत छनि जे ओ अपन बादक पीढ़ी तैयार करथि। साहित्य सृजनमे दोसर पाँति, तेसर पाँति बनि रहल अछि कि नहि, से गंभीरतापूर्वक सोचब सेहो एकटा साहित्यकारक दायित्व बनि जाइत छै। आ इहो एहने सन दायित्व छै, एहने सन सृजन काज छै अपन बादक एकटा दूटा पाँति तैयार करब कोनो रचनाकारके लेल, जेना ओकरा लेल कोनो कथा, खिस्सा, आलोचना वा नाटक लिखब छै। परिवर्तनक बात शेफालिका जी कहलनि। हमरा जे लगैए जे समयके जे परिवर्तन छै, बहुत तीव्र गतिये समय परिवर्तित भऽ रहल छै। आ समय परिवर्तनक ई तीव्रता जे छै से एक तरहे आजुक रचनाकारके लेल से एकटा चैलेंज भऽ गेल अछि। छठम सातम शताब्दी आ ओहिसँ पहिलोमे समयके परिवर्तनक तीव्रता एहन नहि छल जते विश्वग्रामक अवधारणाक कारणे एखन देखल जा रहल अछि। पछिला दशकमे तऽ ई पछिला दशकमे तऽ समयक बहुआयामी परिवर्तनक तीव्रता आर बेसी देखल गेलैक अछि आ आबऽवला समयमे ई तीव्रता आर द्रुत हेतै, आर बढ़तै। मैथिलीक सब पीढ़ीक रचनाकारकेँ एहि चैलेंजके स्वीकार करबा लेल आँखि, कान, नाक आ मस्तिष्कके सचेत राखऽ पड़तनि। मुदा समकालीन रचनाकार पर ई दायित्व बेसी होइतनि, कारण वयसक कारणे एक पीढ़ी धस लैत रहतै, पुरान घर खसैत रहतै आ नव घरके रचनात्मक क्रांतिकेँ संपुष्ट करबाक नव घरकेँ रचनात्मक क्रांतिकेँ संपुष्ट कऽ आगाँ बढ़बाक लेल बेसी सांगत कऽ कऽ ठाढ़ करऽ पड़तै। आ अंतमे सबसँ बहुत महत्वपूर्ण गप हमरा जनते ई जे आजुक एहि बुद्धि विरोधी वातावरणमे सबसँ बेसी जरूरी छै मानव मूल्यके ताकब, घेरब आ ओकरा बचा कऽ राखब। मनुखक बीच मानवताके बचा कऽ राखबाक लेल समकालीन रचनाकारकेँ अपन ऊर्जाक 100% प्रयोग करऽ पड़तनि। आजुक जे स्थिति बनल जाइत छै जे बड़द गाड़ी पर ब्यूटी पार्लर जाइत गामक युवती, साइकिलक कैरियर पर बैटरी चार्ज करा कऽ गाम घुरैत युवक, दिनहिमे गामक घर सबके बंद होइत फटक वा केवाड़, वर्ल्ड ट्रेड सेंटर पर हमलाक आवाज, अपहरण उद्योगक शाही मस्तान, कश्मीरक कोनो शहर बनैत मिथिलाक कोनो गाम सनक परिस्थिति वा आन आन जे परिस्थिति बनैत गेलैए से मिथिलामे नहि बनै, ताहि लेल रचना ई सबटा बात आजुक रचनाकारके एकटा चैलेंज हेतनि आ एहि चैलेंजके स्वीकारबा लेल समकालीन रचनाकारके अपन डाँट सख्त करय पड़तनि। धन्यवाद प्रदीप जी। एकटा कथाकारक रूपमे, एकटा रंगकर्मीक रूपमे प्रदीप जी के रचनात्मक दायित्व अहाँ सब सुनलहुँ। और आब तऽ एहि सत्रमे अध्यक्षता रहि गेला, अध्यक्ष महोदय अपन भाषण दै लए सुरफुरा रहल छथि, मुदा अहाँ सबसँ पूछय चाहै छी जे पहिने एकटा जे इंटरेक्टिव सेशन होइए जे वक्ता लोकनिसँ दूटा स्थिति बनैए जे अध्यक्ष महोदयके एक बेर सुनि लेल जाय आ तकर बाद जे अहाँ सब प्रश्न करबनि तीनू वक्तासँ, बल्कि वक्ता चारू हमरोसँ, से जवाब सुनि ली आ तकर बाद फेरसँ अध्यक्ष महोदय अपन समाप्त करता। अकादमीक उपाध्यक्ष महोदय से बैसल छथि, हुनकोसँ अहाँ सब प्रश्न कर सकै छी आ अकादमीक सचिव महोदय छथि। एकटा ई स्थिति बनैए, दोसर बनैए जे अहाँ सब प्रश्न कऽ ली आ सबटा प्रश्नोत्तरी सत्र के बाद अध्यक्ष महोदय से अपन बात कहैत, तऽ अहाँ सबके जेना पसिन हुए। किछु बात जे रहि गेल जे जे आगू मोहन भारद्वाज जी अगिला सत्रमे से कहैत छनि, नीताजी के विषय सेहो इएह छियनि। हालाँकि हुनका से जे विज्ञापन देल गेलै हँ, ओहि विज्ञापनमे हुनका संस्कृतिके खातामे दऽ देल गेलै हँ, मुदा सबटा एके छै। भाषा, साहित्य, संस्कृतिके सम्बन्ध जे छै, जे हम ई कहऽ चाहब जे कोनो भाषा मनुष्यके, जेना शेफालिका जी भाषाके सम्बन्धमे चर्चा करै छली जे सहरसाके भाषा अलग, भागलपुरके अलग, आ ओतय मुजफ्फरपुरके अलग, दरभंगा मधुबनीके अलग। भाषा मनुष्यके सोच केवल ओ एकटा अभिव्यक्तिके माध्यम नहि छी, मनुष्यके सोच, संस्कृति, सभ्यता, सामाजिक जीवन यापन के आधार छी। रेड्डी जी जखन कखनो अपना आंध्र प्रदेश में रहैत हता आ सोचैत हथिन जे हमरा भोजन करबाक है, तऽ हिनका मोन में से ओ एकटा कोनो भाषा में ई बात अबैत हथिन। भाषा खत्म भऽ जाय, भाषा के हटा दियौ तऽ मनुष्य के सोचनाइ बंद भऽ जेतै। हिनका मोन हेतनि जे हमरा भूख लागल है, हमरा भोजन करबाक है, तऽ हिनका दिमाग में सबसे पहिने रसम हेतनि, से ओ इडली हेतनि, डोसा हेतनि। आ जब कोनो मैथिल के से घर में माछ बनल छै आ खेत में छै, तऽ हुनका मोन पड़लनि जे हमरा भूख लागल है, तऽ हुनका मोन में या दही चूड़ा हेतनि, माछ हेतनि, सबटा ओहि तिलकोरा के तरै के जे जतेक प्रक्रिया छै ओ सबटा प्रक्रिया हेतनि। से भाषा केवल मनुष्य के अभिव्यक्ति के माध्यम नहि छी, ओकर सम्पूर्ण संस्कृति छी, ओकर सम्पूर्ण सोच विचार, ओकर सोच बंद भए जेतै जब कोनो व्यक्ति के भाषा खत्म भऽ जाय। आ ई भए गेलै, लए गेलै, भऽ गेलै, लऽ गेलै वाला जे बात छै ओ साहित्य में जिनका जेना होइ छनि। यात्री जी के घर मधुबनी छलनि तरौनी, आ महिषी सहरसा जिलासँ हुनका बहुत नीक सम्पर्क रहलनि, हुनका साहित्यमे सगरे भए गेलै भेटल। आ राजकमल चौधरी के घर छलनि महिषी, हुनकर लेखनमे सगरे भऽ गेलै, भऽ के बाद ओ ऊपरमे कॉमा दऽ के जे लिखै छी अवग्रह दऽ के से भेटल। हमरा स्वयं जब हमर घर छी सहरसा, हमरा गप करैके होइए मोहन भारद्वाज जी से तऽ हम भऽ गेलैमे गप करै छियै, आ हमरा जे केदार कानूनसँ गप करैके रहैए तऽ हम भए गेलै करै छी। ई क्रियापद के जे विभिन्नता छै ई अंग्रेजियोमे बहुत छै। अंग्रेजी के जे बहुत राष्ट्र विद्वान राजकुमार सैनी जी बहुत नीक जकाँ बात के अनुवाद करैत आ रेड्डी जी कहि सकै छथि। अंग्रेजी के जे लोकनि छी से तऽ कहिए सकै छी, हिन्दियोमे छै। हिन्दुस्तान पढ़ि लिअ, जनसत्ता पढ़ि लिअ, दुनू के से भाषाई मत भिन्नता देख लियौ। एके जनसत्तामे प्रभास जी लिखै छथिन उन्होंने कहा, आ ओहिमे पुरुषोत्तम अग्रवाल लिखै छथिन उन्होंने कहा। ई एहि तरह के भाषा के एहन वैविध्य के बीच में हमरा सबके न लेखक के जवाब चाही न समाज के जवाब चाही। मैथिली में ई संकट कने जरूर छै। शेफालिका जी ओहि दिश में कने इशारा केने छलियै जे उच्चारण के दिक्कत होइ छै। असल बात ई छै जे एकटा बाल साहित्य पर मैथिली में एकलौता PhD भेल दमन कुमार झा भाई मोहन भारद्वाज किताब के भूमिका लिखने छथिन। एखन प्रकाशन विभाग से बाल साहित्य, भारत के बाल साहित्य पर एकटा किताब छपि रहल है और हरिकृष्ण देव सरे ओकर संपादक छथि। ओहिमे मैथिली के साहित्य पर सेहो एकटा नम्हर लेख छै। मैथिली में ई सबसे पैघ समस्या छै जे बचपन में कोनो व्यक्ति मैथिली के किताब के रूप में नहीं देखने छै। न हम देखने छी, न मोहन भारद्वाज जी देखने छथि, न शेफालिका जी, न विद्युत जी देखने हथिन। जते राजनेता से राजमंदिर तक पहुँचला है, वो राजमंदिर तक जाए वो हुनका पता नहीं छै जे मैथिली में किताब होइ छै। जँ ई किताब होय तऽ से 2 बरख पहिने अमेरिका गेल छलहुँ हेँ, ओहिठाम